किछु नहि फुराइ है, की करू नहि करू। आ ई मौगी के कारण सबटा भेलै ई नतीजा, ई नतीजा सबटा मौगी के कारण भेल। हमरा कारण की भेलै? आँय तू फेर बजबे, तू फेर बजबे, सबटा तोरे किरदानी से भेलो। तू नहि ओकरा पर ध्यान देलही तें ना केलकै उ। तऽ कत्ता लाओ हमरा काटे के राखि दिअ, हम नहि ध्यान देलियै। तू फेर बजबे, एके जे सोटा लगतो कि हम तोरा पारि देब। हम तोरे कारण भेलो। हम कह चली ओ छोड़ के नहीं बजा के आन, तैयो तू फोन कऽ के आ दया आ बजा के ओकरा देखली की केलकै। हाँ के नहि जे छै से माय बजबै छै, नैहरा आनै छै बेटी के, तऽ हम की जाने गेलियै जे भागि जेतै। अपने छमक छिल रहबे तऽ बेटी केहन रहतौ। हाँ तू नहि ध्यान देली तें ने ओना केलकै। हाँ गै हम छमक छलो रहै छियै तऽ अहाँके कला देह जरैया? हमरा देह जरैया, हमरा हमरा देह जरै है। तू एक बार नहि बच सकै छै, अपने रहे लिपस्टिक सब में लगेने, हे एकदम टिकली साटने रहत हते टरा। हमरा ई बाजे है हमरा सिंगार दे के अहाँके कला देह जरैया? हमरा कथी के देह जरत गई? हमरा कथी के? तू बाजि नहि सकै छै, तोरे कारण भेलो। अपने रवि छमक छलो तऽ बेटी के निकलतै? हाँ केलको ना नतीजा पूरा, केलको ना, भागि गेलै ना दोसर यार साथे। तऽ अहाँ रखतियै रहै बेटी के, अहाँके बेटी नहि छलै, हमरे बेटी छलै। हम रखिए, हम रखिए नहि, हम ध्यान दिए ओकरा पर। तू छली मैं, तू किया नहीं ध्यान देली? अब दिहक जवाब, दिहक समझ आबि रहल हो, जे घर में पहुँचे वाला हो, तू दिहक जवाब आ। आइ मना कऽ दियौ जे आइ नहि एतै। मना कऽ दिए, एक भर फोन केलकै, अब पहुँचैए वाला हेतै तऽ आब मना कऽ दिए। हाँ तू बाजै छै मुखिया, तू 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 जे नहि कर, रंग बिरंग के साड़ी पहन के आ एकदम जीत जाट में रह, जीत जाट में। आ ई हमरा सिखबै है। एना नहि हल्ला करियौ, आबै छथिन तऽ सुनि जेथिन ने। सुनि जेतै तऽ की कऽ लेतै आब? हाँ ओकरा हकीकत नहि बतबही, ओकर पुतौह नहि छलै गै। तू ओकरा से कते दिन नुका के रखबी, कते दिन छुपा के रखबी? यो समधी साहेब। हाँ समधी जी नमस्कार, नमस्कार कहियो। नमस्कार नमस्कार। की हाल है समधी जी? आप कथी दुनू प्राणी जे है लड़ि झगड़ि रहली हन? आँय अखनो यहाँ सबके जे है बैठ के खा नहीं होइ है? नहीं नहीं, वो अपन घर के मैटर छलै, बुझलियै समधी जी। पकड़ू मोटा पकड़ू, ला ला। अरे बाप रे बाप, राखू घर में राखू। गमगे तू धर न गए, रखू अरिया का। अरे बाप रे बाप, ई मौगी तऽ पकड़े नहीं है, जखन तखन हमरा गोर लगै छियनि समधी। आँय गोर लगै की की कऽ रहल छी अपने? देखे मौगी के देखी अलगे से ने गोर लागि होइ हौ। आ नहि बुझेलै समधी तऽ की करै छियै? ए हम तऽ समधी भेली ना, तऽ गोर लागे के एहिमे कोन जरूरी है? तऽ समधी जी, समधी आ समधिनी के मिलन जे है, बुझलियै कि नहि, अनमोल लतन रतन भेलै। हंसा होतै, हाँ हाँ हेतै, ही ही हेतै, ए कुछ मजाक चलतै, ई गोर लगे कोन बात आबि गेलै? समधी जी केहन छलै सफर? बढ़िया छलै ना? की कहू सरकार, गाड़ी जे है ना, हाँ 3 गो जे है बदले पड़लै रास्ता में। ओ तऽ देखते छियै कते दूरे भऽ गेलै से ने बुझै छियै। आर सब कहियो घर पर सब सही है कि नहीं, ठीक ठाक है कि नहीं? की सही रहतै बेटा जे हमर है का, जे बहू के बिना नहीं रह पबै है। राति जे 12 बजे है तऽ चाह के उठै है, बुझलियै, आ बहु बहु कहै लगै है। की करबै, हम एते बुढ़ापा भऽ गेलहुँ तऽ हमरा रहले ने जाय अहाँ समधिनी बिना। ओ तऽ बात सहिए कहलियै, वएह छाड़ा के चलते हमरा रहल नहीं गेल, बुझली। हाँ कहलियै कि नहीं, आइ जे है हम जे पुतहुआ के बिदागरी करा के जरूर लायब। सही बात, सही बात। आ तें दुआरे देखियौ भिनसरे चललियै, बुझलियै, आ आबिते आबिते साँझ भऽ गेलै। की करबै आ राति भरि रहू आ भिनसर चलि जा। हाँ त आब त राति भरि रहे पड़तै ना। लेकिन जे है बिदागरी के जे है सुरसार सेहो करू, बुझलहुँ की नहीं? किया नहीं रहबै से? केना रहबै, हमरो माल जाल है ने। से त माल जाल है, खेत पथार है, सब देखे पड़तै। ठीक है बैठू, हम आबै छी समधिनी। आ हमर बौआ त जानते छियै नहीं मानै है, ताहि दुआरे ज्यादा दिन नहीं रह सकै छी। रुक जाओ कनि समधिनी से बतिया लै छियै। बतिया लिया बतिया लिया, ओहिला हमरा की दिक्कत है? की कहै छी जवाब तू बुझ गेलही? हम ओकरा जे छै कोनो कोनो बहाना करै छै ने हुनका, अहाँ चैन रहू ने, अहाँ एना किया घबराइ छियै? आ घबरेबै तऽ बुझि जेथिन। सुन हम जाइ छियै चौक पर, बुझलही? चौक पर कथी लए जाइ छियै? समधिए ले ओकरा नाश्ता के व्यवस्था करबै ना। ठीक ठीक छै जा, हम जाइ छियै तऽ। आ जल्दिए चलि आयब नहि तऽ बुझि जेथिन। हाँ तुरन्ते हम एलियौ। ठीक है हम जाइ छियौ। ठीक छै। समधी अहाँ की कहै छथिन? कहाँ गेलखिन? गेलखिन हन कनि चौक पर आबै छथिन। ओ चौक पर गेलखिन। हाँ तब समधिनी। हाँ कहथिन ने। की हाल समाचार है? ठीक से रहै छी ना? हाँ बहुत बढ़िया रहै छी हम, ठीक छियै। हाँ हाल समाचार सब ठीक छै, अपन सुनाथिन ने। अहाँ के जे है बेटी बेचारी ओतऽ रहै छलै तऽ हमरा जे कोनो चीजके दिक्कत नहि हुए दै छल, आ जहिया से यहाँ ओकरा बजा लेलियै तहिया से हमरा जे है ठीक से लोक जे है खानो दा नहीं पूछै है। समझी जे है तैयारी करियौ बिदागरी के। कहलहुँ की समधिनी? हाँ अहाँ जे है जैसे में हम आयल रहियै बौआ के बियाह करे, हाँ वो समय में जे अहिना अहाँ जे है सुन्दर लागैत रहियै, आ एखनो जे ओहिना सुन्दर लगै छियै, बुझली? आ लाल साड़ी जे यहाँ पहिरने छी, ए एहिमे तऽ जे है हीरोइन फेल भऽ जेतै जेना यहाँ लागि रहल यऽ। समझी हाँ ई की बाजि रहल छथिन? हमरा कहैके मतलब सुनि लेथिन कनि। की कहू ना? थोड़े दिन और हमरा बेटी के रह देथिन ने। केहन बात करै छियै हम? आँय ई जे 500 रुपया किराया में खर्चा कऽ कऽ हम एली हन, हम केना रह दियै? ये रहै 3 महीना से यहाँ लग रहि रहलै हन, आ हमर बेटा चेहा चेहा कऽ रातिमे उठै है आ गाँव घरमे टहले लगै है। ताहि दुआरे रहै तुरंत अहाँ जे बिदागरी के तैयारी करू, हम नहीं माने वाला बात छी। समझी ई किया जिद करै छथिन? जिद हम करै छी रे, हमर पुतहु है तऽ हम बिदागरी नहीं करेबै। हम बात करै छी का समझी? हाँ हम हिनका नहीं कहि पाबि रहल छी। अरे हिचकिचा की रहल छी? जे बात कहे के से स्पष्ट कहू ना मुँह पर। हम की मुँह पर हिनका कहमे हमरा तो शर्मिंदा लागैया। अरे एहिमे शर्म के की बात है? शर्म के की बात है? अहाँ के घर हमर घर, हमर घर यहाँ के घर, तऽ हमरा घर के बात अहाँ नहीं बुझबै, यहाँ के घर के बात हम नहीं बुझबै, तऽ बात के डिस्पोजल केना होतै? समझी? हाँ हमर हाँ कहू ना कहू ना। समझी? हाँ हमर अरे बाप रे बाजू ना यहाँ क्लियर। हमर बेटी। हाँ बेटी दोसर की दोसर? आई रे बा रे के बार डायरेक्ट बोल दियौ ना की दोसर लड़का साथे चलि गेलै। अरे बा दोसर लड़का संगे भाग गेलै? हाँ बाप रे रे हम ई की सुन रहली हन रे दाइबा? ए हमरा की अब होतै रे? बाप रे बाप रे हमरा कुल में दाग लगा देलक रे बाप रे। हमर बेटा सुनतै तऽ फांसी लगा कऽ मरि जेतै। आइ ई हमर पुतहु दोसरा छड़ा संगे भागि गेलै। बाप रे की सुन रहली हन हम? की भेलै समय? एलै ई हम की सुन रहली हन ए आराम से रहू आराम से आराम से की रहू बैठू ना बैठू ना अब नाश्ता के व्यवस्था करू अरे नाश्ता की करबै खा हैं बैसू ना ओतऽ कथिला गरमाइ छी गरमा की रहली है हन गमगी की कहै छियै किया समझ गरमाइ है ओते यौ हमरा मुँह सब बजा गेलै जे चलि गेलै हमर बेटी दोसर छौड़ा साथ तोरा कहै के छलौ अखन हैं तो कहलियो ना कि नहीं बाजिए कुछो अब जवाब दही समझी बात के जे यहाँ झाँपे के कोशिश करबै से अब झाँपे वाला नहीं है बुझली कि नहीं समझ हाँ। नहीं करू बात विस्फोट भ गेल है ई केना जे हमर पुतहु दोसरा संगे भाग गेलै से के निगरानी अहाँ किया नहीं केलियै हैं? समझ खिसियाओ ना ई हमर बेटा केना रहतै बहू के बिना आय समझ ओते कथिला खिसिया छी आय कथी लए खिसिया छी घर के संपत्ति हमर जे उड़ि गेल ककरा संगे हम ने खिसियाउ ओना नहीं खिसियाओ ओना नहीं देखू खिसियाओ समझी सब कुछ हम बर्दाश्त कर सकै छी लेकिन हमरा जे पुतहु जे दोसरा छाया लऽ के भागि गेलै अहाँके बेटी के ई उचित बात है की करिए आप हमरा तऽ अकरा लैके भेल ना उनका की कहै छियै अहाँ ई मौगी ने देखभाल करके त्या भागि गेलै आ अहाँ तऽ बाप छलियै अहाँ तऽ करितियै देखभाल समय की भेल आब एहि बात के हम बर्दाश्त नहि कऽ सकै छी किएकि अहाँ हमरा संगे धोखा केलहुँ हन ताहि दुआरे हम अहाँके संगे धोखा करब बुझलहुँ कि नहि बुझलहुँ हमरा संगे कोन धोखा करब अहाँ धोखा ई करब कि जब तक हमर पुतहु के खोज के अहाँ नहि लेब बुझलहुँ कि नहि हाँ तब तक अहाँके कनिया अब नहि भेटत कनिया के हम जे है भरना में लऽ जा रहली हन ए उठू समझ हमरा कतऽ लऽ जैथिन कहाँ लऽ जेथिन हमरा घर चलू जब तक हमर पुतहु वापसी नहीं आयत तब तक अहाँ हमरा घर में रहब हम नहीं जेबनि समझी हाँ हम चल रहली हन हम नहीं जेबनि यो समझ ई काम नहीं करू यौ की हम बहु बिना नहीं रहब यौ बहु बिना हमर बेटा केना रहतै बहु बिना ताहि दुआरे खोज के लाउ जहाँ से होतै तहाँ से ए, चल हम नहीं यो जेबनि। समझ हम नहीं गे मौगी गे तू रुक ना गे बाप रे अब हम केना रहब बहु बिना जो हम बहु के लऽ के जिए चलू ओहो अब बहु के लऽ के चलि गेल समझ नहीं जान की करत नहीं करत समझ हमर ए मौगी के कहै छलियै ललका साड़ी नहीं पहिर तैयो घुरि फिर के आइए पहिरना छलै ओकर ललका साड़ी आ हमर समझ ललके साड़ी पर चोट करे नहीं जान हमर समझ की करतै नहीं करतै मैथिली देखा वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।